नमस्कार मित्र, हम अभिषेक झा मिथिला वाणी के तरफ आइ त्रिलोक जी के व्यथा अखन तक के जे स्थिति छै ओहि पर बात करब। प्रशासन की हुनकर मदद कऽ रहल छनि? 5 दिन भऽ गेलै धरना प्रदर्शन के, 15 दिन के समय देने रही। आइ 5 दिन बितला के बाद त्रिलोक जी के की संतोषजनक आश्वासन भेटलनि या संतोषजनक कार्रवाई भेलै या नहि भेलै, एहि विषय पर त्रिलोक जी से बात करब। त्रिलोक, अखन तक हमरा सबके प्रशासनके तरफसँ कोनो सूचना नहि भेटल है। हमसब परसू खुना गेल रही थाना पर। थाना प्रभारीके पुछलियनि जे सर, एखन तक की कार्रवाई भेलैए? थाना प्रभारी हमरा सबके कहलनि जे हमसब काजमे लागल छी, बहुत जल्दी अहाँ सबके बीचमे काज फाइनल भऽ जेतै। ताहिके बाद हमरा सबके थाना पर कई दिशामे पहुँचल छथि, कतऽ पहुँचल छथि, ई सब चीज खातिर हमरा सबके नहि कहलथि है। इएह बात सुनलहुँ। देख रहल छी, त्रिलोक जी के सिर्फ अखन तक आश्वासन भेटलै हँ, कोनो संतोषजनक जवाब नहि भेटलै। आब जे छै से कहै छै, हमरा अहाँके सेहो सतर्क रहऽ पड़त कतहु ने कतहु जे एहि समाजमे समाजमे भेड़िया छुपल छै, चालाक आओर चुस्त दुरुस्त छै। कखनो की कहै छै फर्जी नर्सिंग होमके रूपमे, कखनो की कहै छै भ्रष्ट प्रशासनके रूपमे, आओर कखनो जे छै राष्ट्रके राजनीति करऽवला राजनेताके रूपमे, जे अपन सिर्फ वोट बैंकके राजनीति करै छै। जनताके, आम जनके की समस्या छै, ओहि विषय पर हुनका कोनो मतलब नहि छै। आ विनोद जी, एगो बात आओर सुनलहुँ, अहीँसँ बातचीत भेल रहए। एहि क्रममे अहाँके फेसबुक पोस्टसँ सेहो, हम तऽ ओतेक बड़का विधायक या नेता नहि छी जे की कहै छै अखबारके माध्यमसँ अहाँ बारेमे कोनो सूचना भेटत। हमहूँ अही बेनीपट्टीके धरतीके बेटा छी, तऽ बहुत एहन विधायक, बहुत राजनेता छथिन जिनका जननेता कहै छथिन, अपना आपके जनप्रतिनिधि कहै छथिन, लेकिन हुनका अखबारसँ खबर भेटै छै। लेकिन हमरा अहाँसँ बातचीतके क्रममे खबर भेटल, अहाँ बतेलहुँ जे की कहै छै, हम परिवार दायर केलिए, हम अखनो लड़ाइ लड़बै फर्जी नर्सिंग होमके। की सही बात छै? हँ, जे हमर छोट भाय मुहिम चलेने रहै, मुहिम अगर रुकि जाइ छै तऽ कतहु ने कतहु हमरा सबके सबके लड़ि जायब। तऽ हम नव टीम एगो बना कऽ एकरा फेरसँ शुरुआत कऽ देलियै। अविनाशके द्वारा मुहिम चलायल जेतै। जाबे तक शरीरमे प्राण रहत, ताबे तक ओकर कयल काज हमसभ अन्त समय तक लड़ैत रहबै। सबगोटाके इच्छा है, हमसभके गाम समाजमे, कोनो क्षेत्रमे एहि तरहके भ्रष्टाचारके रूपमे, राक्षसके रूपमे नर्सिंग होम चलि रहल अछि, हमरा अहाँके समाजके शोषित कऽ रहल डॉक्टरके नाम पर, ओकरा उजागर करू। अहाँके अगर डर लगैए, ताहिके लेल हम लड़ाइ लड़बै, हम आवेदन करबै, हम ओकरा उजागर करबै। अहाँ सब कमसँ कम हमरा फोनके माध्यमसँ सूचना जरूर दिअ, हमरा क्षेत्रमे या हमरा गाम या हमरा घरमे एहि तरहके फर्जीवाड़ा कऽ कऽ समाजके शोषण कयल जाइ छै। चूँकि लड़ाइ रुकऽवला नहि छै। जेनाहिते अविनाश लड़लैए, अखन हजारोके संख्यामे अविनाश जे छै से पैदा लऽ लेने छै। अन्त समय तक एहि लड़ाइके अंजाम तक पहुँचाओल जेतै। सबगोटाके एहिमे सहयोग रहक चाही। सबगोटा सहयोग करी, इएह सबगोटाके अपेक्षा अछि। मिथिला वाणीके सहयोग अहाँके हमेशा रहत एहि भ्रष्ट तंत्रके खिलाफ लड़ाई लड़ऽमे, चाहे ओ फर्जी नर्सिंग होम होइ, फर्जी प्रशासन होइ, भ्रष्ट तंत्र होइ, ओहिके लड़ाइमे हमेशा मिथिला वाणी अहाँके सहयोग करैत रहत। आओर हम समाजसँ सेहो आग्रह करबनि जे आइ अविनाश गेलैए, केओ अगर ई सोचैत हेबै जे आइ ओ अविनाश गेलैए, हमरा पर की पड़ल है, तऽ इतिहास गवाह छै। ई सोचऽवला व्यक्ति जे फल्लाँ साथे ई अन्याय भेलैए, हमरा पर तऽ नहि भेलै, इतिहास गवाह रहलैए। एहि तरहक सोचऽवला व्यक्तिके लेल मुसीबत एलैए आओर ओहि मुसीबतके समयमे ओ सिर्फ सोचैत रहि जाइ छथिन जे केओ हमरा मदद करऽ एता, लेकिन ताबे तक कोनो अविनाश नहि रहि जाइ छै जे हुनका मदद करऽ एतै। ओ भ्रष्ट तंत्र कतेको अविनाशके लीन लेने रहै छै अपना आगोशमे। तैँ सचेत रहू एहि तंत्रके विरुद्ध। एहि समाजमे भेड़िया रूपी, चलाक भेड़िया रूपी जे लोक छै छुपल, जिनका की कहै छै, जिनकासँ सचेत रहबाक आवश्यकता अछि आ हुनकासँ लड़बाक चेष्टा सेहो। लोक भी लड़ऽ लेल तैयार छै, तऽ हमरा अहाँके हुनका सहयोग करऽ पड़त। आ भ्रष्टाचारके जखने हम अहाँ या कोनो भ्रष्ट तंत्रके जखने संरक्षण देबै, ओकरा छुपेबै, कतहु ने कतहु हमरा अहाँके ओ तंत्र लीन लेबे करत। आइ अविनाशके लेलकैए, काल्हि भऽ सकै छै कोनो आओर अविनाश होइ, अहाँ होइ, हम होइ। तैँ एहि भ्रष्ट तंत्रके सँ सचेत सेहो रहू आओर एहिके खिलाफ लड़ाइ लड़ैत रहू। सचेत रहबाक एहि लेल जरूरी छै, चाहे अविनाश लड़ल तऽ की कहै छै, ओ कतहु ने कतहु चूक भेलै, ओ सचेत नहि छलै, तैँ ओ फर्जी नर्सिंग होमके संचालक होय या कोनो प्रशासनिक अधिकारी होय जिनकर सहयोग भेटल हन फर्जी नर्सिंग होम या हुनकर हत्याराके सहयोग भेटल हन, ओ सचेत नहि रहै तैँ ओ मारल गेलै। आइ अगर ओ सचेत रहितै, चुस्त रहितै, चलाक रहितै तऽ भेड़िया जकाँ ओहो आइ बाँचल रहितै।